हम मीनू झा अपने लोकनि सबके मैथिली गीतमाला चैनल पर मे हार्दिक स्वागत करै छी। अहाँ सबसँ साझा करै छी जे जितियामे जे नहाय खायवला विधि होइए, तेल खैर चढ़बैवला जे भी विधि होइए, ओहिमे की सब लागत, ओकर सङ्ग सङ्ग से ओकर शुभ मुहूर्त की अछि एहि बेरका तेल खैर चढ़बैके, ओ सब जानकारी अहाँ सबसँ साझा करै छी एहि वीडियोके माध्यमसँ। पाबनि खूब नीकसँ सम्पन्न हुए, सभक बाल बच्चा दीर्घायु रहै, तकर मंगल कामना। तऽ सुनल जाउ। एहि बेर से शनि दिन नहाय खायवला विधि भऽ रहल यऽ 13 तारीखके। तऽ नहाय खायवला जे विधि छै से ओ सप्तमी तिथिमे कयल जाइ छै। तऽ एहि सालमे का जे सप्तमी तिथि अछि ने, से शनि दिन से भोरमे अछि, तऽ भोरेसँ ओतेक लेट नहि छै, लेकिन जेनाकि 5 बजे 6 बजेमे जे जाकऽ चाहबै जे कऽ लेबै से नहि छै। 7 बाजिकऽ 23 मिनटमे से सप्तमी तिथि शुरू भऽ जेतै। तऽ जखन कहै छै जे एतेक बड़का भारी व्रत करब, तऽ ओकर जे नियम छै, जे विधिवत छै आ जे मुहूर्त छै, जे तिथि छै, ताहिमे किए नहि करब? तऽ लगभग 7:30 बजेमे से अहाँ सब बढ़िआँ जकाँ कऽ सकै छी। तऽ ई तऽ भऽ गेल जे मुहूर्त सप्तमी तिथि कए बजे छै, शुरू होइ छै से 7 बाजिकऽ 23 मिनटमे। आब ओहिमे सामग्री की सब लागत, बहुत गोटेके बूझल रहै छनि, कहै जायब जे कि अहाँ बड़ हम बुझै छियै, हमसब नहि बुझै छियै, से वला बात तऽ नहि छै। लेकिन बहुत गोटे जे नव नव लोकसब रहै छथिन, तऽ हुनका सबके किछु किछु नहि बूझल रहै छनि आ ओसब कमेंट्स करै छथिन जे केना करियै, की करियै, ई चीज नहि भेटै छै तऽ एकर बदलामे की करियै। तऽ ओ हमरासँ जे भऽ सकैए जानकारी अपने सबके दैत रहै छी। तऽ पहिले तऽ लागत झुङ्गनी पात आ करूके तेल आ खरी लागत। खैर आ खरी दुनूके एके चीज, चीज एके छियै, कनि नाम उच्चारण करैमे अलग अलग भऽ जाइ छै। तऽ ई से रेडीमेड बजारोमे भेटै छै आ जिनका सबके नहि सुविधा हुए जे बजारमे नहि भेटै छै खरी, तऽ ओ सब घरोपर मे बना सकै छी। जेनाकि कालावला सरसो आ पीला सरसो, ओ दुनूके रुख गरके कनि थिक कऽ से ओकरा पीस कऽ आ टिक्की जकाँ बना कऽ धूप लगा देबै, सुखा जेतै। सुखेलाके बाद ओ अपने काला काला जकाँ भऽ जायत, पतला पतलाके जे सुखेबै तऽ ओ खरी भऽ जायत। आ ओहीके खरी बनै छै जतऽ तेल पेरल जाइ छै, तऽ ओकरे जे सिट्ठी निकलै छै ओकरे खरी कहै छै, खैर। तऽ ओ घरोपर मे तैयार कऽ सकै छी। तऽ थारीमे कऽ लऽ लेब। जिनका सबके पितराइन खुएबाक रहए जाएटा, तऽ ओ पितराइनके नामसँ सेहो तेल खैर चढ़ेबै। आ जे पितराइन नहि खुएबै, जिनकर साउस माय खुअबै छथिन आ पुतोहु खाली व्रत करै छथिन, तऽ जे खाली व्रते टा करै छै ओ 3 ठाम तैयो भी तेल खैर चढ़ेबै। पहिले जितवाहन भगवानके नामसँ, ओकर बाद चिल सियारके नामसँ, आ जे पितराइन खुएथिन ओ अपन अपन पितराइनोके नामसँ चढ़ेथिन। तऽ पितराइनके नामसँ अगर जिनकर पितराइन अहिबाती छथिन, तऽ ओ ओहि पात परमे सिन्दूर कनि सेहो दऽ देबै। पीरा फूल लऽ लेब, धूप दीप लऽ लेब आ दीप जराके सङ्गमे लऽ लेब एकटा। आ ई विधि जे छै नहाय खायवला, से भिजले देहे कयल जाइ छै। जेनाकि जिनका अगर किनको नदी सुविधा हुए, नदीमे जाकऽ स्नान करी या तालाबमे पोखरिमे जाकऽ करी, तऽ पोखरि घाट परमे करब। आ नहि तऽ ज्यादातर आब लोक घरे परमे करै छथिन, तऽ घरमे गहीरगर थारी हुए तऽ ओहिमे पानि भरिकऽ कऽ लेब, या प्लास्टिकके कोनो टब हुए तऽ ताहिमे पानि भरिकऽ कऽ लेब। हमहूँ पहिले घरेपर करै छलहुँ हँ, लेकिन एखन 2-3 सालसँ सुविधा भऽ गेल यऽ जे नजदीकमे पोखरि अइ, तऽ हमहूँ ओतऽ जाकऽ कऽ लै छी। तऽ ई छल जितियाके से तेल खैर चढ़बैवला जानकारी अपने सबसँ साझा केलहुँ। व्रत खूब नीकसँ सम्पन्न हुए, सभक बाल बच्चाके भगवान दीर्घायु रहथि, तकर मंगल कामना। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली, जय जितवाहन।